इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। हक्कन कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै मुखिया। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। हक्कन कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै। मंगला। हाँ चुनारल काका, की करै छै रौ? हौ एनिया बैसा, देखे नहि छा जरना हम थकिया रहल छी। रौ तू जरना थकियाबै छै, हम घास लए एक भोर से बौआ रहल छी, कतौ मिले नहि रहल है हमरा। घास के तू छोड़ा, तोरा पता है कि चुनाव नजदीक आ रहल है? हाँ हाँ। पंचायत चुनाव जे है हाँ, हाँ। नजदीक आ रहल है, तऽ एहि बेर हम सोचलियै हन कि मुखिया में ठाढ़ हो। बुड़बक छै रे, खड़ा हेबै तऽ हम हेबै ने मुखिया में, कियाकि हमरा सब गाँव में चिन्है है। कऽ चिन्हे से नहीं ना होई है। तू अगर मान ला कि मुखिया बनो जेबा तो कोई भी तोरा ठोट पकड़ के उठा के बाजार देता, चोर डकैत सब तोरा घर में डकैती करे तब तो लूट लेता, तो हाइट रहता तब ना। आँय? ए पहिले ए मंगला। हाँ पंडित जी, आओ आओ। कथी बतिया रहल छै तू सब से नहीं आय आय आय। अरे हम अखन जजमानिया से आ रहली हन। ए तोरा अच्छा। तऽ बढ़िया रुपैया कमाइ होइत हेतौ अखन तऽ। की कहै छै काका चुनालाल, अरे इहो समय कमाइ नहि होइ है ठीक जकाँ, बुझल हक? ओ तऽ धेने छियै जे 500 1000 कतौ हाथ लागि जाइ है तऽ खर्चा ढोरबा। पानी चले है घर के। रे ढोरबा। हाँ। चुनाव जे है नजदीक आ गेल हन, पंचायत चुनाव। देखी सुनैत तऽ रह, हम सुनैत एहि रह। बेर सोचलियै हन कि मुखिया में खड़ा हो जेबै आ ई कक्का के जे है वार्ड नंबर में। ना, ना, आ ना। तूहू पंचायत समिति में खाड़ भऽ जैते। ई नहि ठीक लागै है, लेकिन जे बात एहिमे जे खड़ा होबै हाँ। तऽ फेर जे है जनता सबके बीच में जाकर अथी करे पड़े है भाषण, फेर जे है पदाधिकारी के सामने में सिग्नेचर फाइल, ई सबके लूरि हेबे नहि तऽ फेर केना होतै? ई तऽ सही नहि। बात कहै छै जे हमहूँ अंगूठे छाप छी, कक्को अंगूठे छाप, ई हाँ, अंगूठा हाँ, छाप। तऽ फेर केना खड़ा होबै लेकिन अपना सब? सुन न, चुनाव में जे खाड़ होई है तऽ कोई पढ़ल लिखल आ सर्टिफिकेट डिग्री थोड़ी माने है। हैया देखही से मंगला तऽ के तू विचार। सहिए कहै छी रे। अरे अनपढ़ गवार भैंस चरवाहा सब ओहिमे ठाढ़ हो जाए, बकरी चरवाहा सब। देख ली देख ली मंगला के विचार बड़ी ओहिमे डिग्री बड़ी नहीं मांगे है सुंदर जे के हो कते गल। पढ़ल है, कोई भी आदमी खड़ा भऽ सकै। हाँ कोई भी खड़ा भऽ सके है। से तऽ सहिए कहै छी। आहा। रहि गेलै बात हाँ। सिग्नेचर के, चेक पर जेना साइन करबे, कोई भी टेंडर के हाँ, पास हाँ, कराबे के रहते, कही ना, कही ना। कोई भी योजना के पास कराबे के रहते, हाँ हाँ। तऽ चल एगो देवी जी है कर। कतऽ रे कतऽ? बुधनी देवी जी। मसुमतिया के पुतोह? हाँ। आय रे बा। एक नंबर बच्चा सबके ट्यूशन पढ़बै है, ओते पर जाके आ तीनू आदमी अपन अपन सिग्नेचर सीख लेब। काका सही बात कहै है ना? आहा, सही बात कहि रहल हो। चला सिग्नेचर सीख लेब आ ओहिके बाद जे है अथी कथी कहै भाषण दै जे जेबै जनता सबमे, गाँवे गाँवे जे घूमबै पंचायत में, हाँ। ओतऽ पर भाषण जे केना केना देबै से सब ओकरा तऽ जाके कहबै कक्का? सिखा देला। हाँ। जेना बुझा कि तू जनता के बीच में गेल हक आ ई माइक लागल है, केना तू करबाक हाँ, भाषण? की बजबा बजता? एक बेर गाँवो के समाज सबटा पोखरि के मुनवा के आ ओहिमे नाला फिटिंग करवा देबै। है, पागल बता भऽ गेल हन। कहाँ कहबहा कि हम पोखरि इनार खोनबा देब ताकि पानी के दिक्कत नहीं हो। ई आई- मुनबाबे के बाद कहबा तऽ कोई तोरा वोट जितबो नहीं नहीं देतौ। करतै। कोई नहीं वोट तोरा से वोट हारि देतौ। जेबा। हारि जेबै। हाँ। ना, तोरा कोचिंग अच्छा, पढ़े ठीक है, पड़तौ। तू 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 भाषण नहीं, उ दे। कहते उ कहते। हाँ, कर कर कर। बैठ। देखा हम केना कहै छै। एहि कता, एहि कता मे। हाँ, कहि कहि। जनता के बीच में जब तक केना कहबी। भाइयों एवं गांव के बुढ़वा बुढ़िया एवं भौजाई मामी और काकी, देखी देखी देखी, ताली ताली ताली। अहाँ सबके हम ढोरबा नमस्कार करल छी। हाँ हाँ। अहाँ सबके अंगना घर में जते कल है, हाँ, हाँ, सबके कल के उखड़बा क आ ओतऽ पर जे दमकल के धंसवा देबै। बता छै। हन, हैं? की? कोई जनता वोट देतौ? अरे जे कल से पानी पिए है उ कल के तू खरबा के हटा देबी, मार के तो तोरा सीधा कर देतौ। तऽ आखिर की कहबै रे, तू बुझबी तब ने कोनो बात। हट हट, ई बात कहै। तू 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 देखिए हम केना देबै आ, जे। देखी। भाइयों एवं बहनों, माता एवं पिता, हाँ। हम पर्यावरण के रक्षक हैं। हाँ, हाँ, हाँ। अगर हमर इस बार चुनाव में हम जीत जेबै तऽ जते गाछ है सब गाछ के हम कटवा देबै। पागल बता छी तू। छै। आँय? पेड़ जे कटवा देबही पहिले तऽ तोरा जे मुँह कान फुला देतौ गाँव घर के लोग। आँय? वोटो देतौ एकोटा? आँय? अरे वएह पेड़ से हवा अबै है, तै ताहिमे जे है लोक सब ऑक्सीजन लै है बुझलियै कि नहि सुआसा बैठ बैठ। तऽ गर्मिए से लोक मरि जेतै। आई के मतलब हो जे तीनों आदमी के देवी जी तर जाके आ कोचिंग धरे पड़तो। सही सही बात, हाँ, सही बात, सही बात, सही बात। बोले के, आहा। सिग्नेचर करे के, हाँ, हाँ। सब कुछ सीखे पड़तो जाके। लेकिन की? सही बात। लेकिन मंगला हम एगो बात कहबू की? मुखिया में तो हम ही खड़ा हेबो। पागल छा, मुखिया में हम ठड़ा नहीं, नहीं, होबै। नहीं। है, हमरा खड़ा हो जा ना। है। हाँ, तू पहला खड़ा हो कियाकि जजमानी में हमरा बहुते दूर दूर के लोग सब जानै है। दूर दूर के लोग से जानला से की हेतौ? अपना अपना पंचायत में- पंचायत के लोग, हाँ। पंचायत चुनाव है ना। ओ पंचायत में जानतो तब। गाँव भर के लोग सब हमरा नानी गांव के लोग, मामी गांव के, फूफा गांव के, मौसा गांव, सब आदमी जानै है। ए, तोरा नानी उ सब गांव थोड़िए सब तो के वोट तो, दैले। आय? जे पंचायत चुनाव में जे हम्म। पंचायत के लोग रहे से वोट दै है। ओ पंचायते के लोग हेतै। हाँ, से चल। तऽ उ सब नहीं है अपना चल, पंचायत। हमरा तऽ सब चिन्है। चल, चल। चल, चल, ओतऽ ट्यूशन धऽ लेबै। ठीक ठीक। आ जा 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 जा, आ आ आ, आना आना आना। पहिले गोर लगा हाय, जाबै के, हाय, देवी जी गोर लगै छी, धरती माता के अरे गोर अरे लग। अरे, खुशी रहो खुशी रहो खुशी रहो। प्रणाम अरे हम देवी जी। यहाँ हैं, प्रणाम प्रणाम। हाँ कहो, अपना अपना बच्चा को एडमिशन कराएगा? नहीं, बच्चा के नहीं, हम सब खुद एडमिशन कराबे ला एलौं हन। आय? खुदे एडमिशन हम सब करेबै। हमरो अरे! सब, हमरो सबके पढ़े के मन करे, हमहू सब एहि बेर पढ़ब। हाँ हाँ हाँ। ओहो, तो तुम लोग पढ़ेगा? हाँ, हाँ। लेकिन अब इस उम्र में पढ़ने का। देवी जी अहाँ बात नहीं बुझै छियै। हाय। पंचायत चुनाव नजदीक आबि रहल है। हम तीनों आदमी उम्मीदवार होबे, एहि बेर खड़ा होबे इलेक्शन में, चुनाव में। आ ई हाँ। मुखिया जी, हाँ। हम समिति में, आ हम वार्ड नंबर 13। वार्ड नंबर में खड़ा होतै। ओ तो इसलिए तुम लोग पढ़ना आ चाहता है? जीत गया तो मैडम जी पता है अहाँ के ई चार हटवा के बिल्डिंग पिटवा देबै। हाँ हाँ हाँ। हाँ। देखियो बात ई है कि हम सब मूर्ख चौपाट छियै, हमरा सबके सिग्नेचर नहीं करे है, करे आबे है। तऽ बड़ा बड़ा पदाधिकारी के पास जे जेबै तऽ ओ सब सिग्नेचर मांगते ना, अंगूठा देबै तऽ की कहते, ई सब मूर्ख प्रतिनिधि सब है। हाँ, पदाधिकारी, पदाधिकारी कहै है। हाँ, पदाधिकारी कहते। दस हाँ, पंद्रह ताहि गो दुआरे जनता के बीच में कोनो भाषणो टेंडर जे सब देबै। हेतै, कोनो योजना सब हेतै तऽ चेक काटि के देते रहे तऽ ओहि पर साइन कऽ देबै। हाँ अंगूठा हाँ नहि यार तो देबै। वही चल गया, अब तो आ चेक जेना- सिस्टम हो गया है। जेना जनता के बीच में जेबही तऽ भाषण भाषण केना दैके। भाषण केना देबै से सब कनि ओ, बता तो दिअ हमरा। हाँ तो चलिए। अरे साइन तो हमरा बामा हाथ का खेल हम तो कभी भी सिखा देंगे। हाँ, हाँ। ठीक ना? आइए आइए आप लोग आइए, इधर आइए, बैठिए बैठिए आइए। बौआ बौआ हम एक एक आदमी करके सिखाएगा। अच्छा जाओ, एकरा छुट्टी कल कऽ आना दियौ। तू, ठीक ना? आ जितना हम दिया है उतना सब याद करके लाएगा। एकरो यहाँ दियौ ना, काट में बैठते उ। अच्छा ठीक है, तो यहाँ बैठो, यहाँ बैठो। ठीक है, साइड में बैठो। अच्छा तो इसमें मुखिया जी कौन बनेंगे? पैसे देलो। मुखिया जी हम बनबै, मुखिया जी हम बनबै। मारबो हम लाठी से उड़ा के। है है, हमरा ठीक छलै। नहीं, हम कियाकि हमरा जजमानी में बहुते लोग जनै है। तोरा जजमानी है तो वोट दे ले हैं कि गांव के जनता है तो वोट दे ले अपना पंचायत के। अच्छा हमरा सुनो, खड़ा हो दे, तीन हमरा। आदमी फैसला करो जल्दी, कौन मुखिया जी बनेगा उसको मैं भाषण देने का सिखाऊंगी। देवी जी हम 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 हे हे, हम मुखिया, हम हमरा हमरा हम बनबै त हे, हमरा हमरा देखै छी हुरा। चुप चुप। ए बनने कोई की जैसी तो का चिन्ह ही मुखिया नहीं है इसलिए है ना, मुखिया जी आप बनबा लोग से ज्यादा हाइट बढ़िया तऽ है। एकटा छोटा कोई वैल्यूओ नहीं करता है गांव घर में। हमर सबके हाइट है, मुखिया जी बनबै, जूता मोजा पहिरबै, चश्मा लगबै तऽ लोग कहते हाँ। हैं। अरे एकदम बन ये जाओ। बूढ़ा हो गया है, ज्यादा बुर लग रहा है। हाँ, हमरा इसी को बेसी देने जान- दो, हाँ, जान ठीक। पहचान है। ता आप मुखिया जी बन जाइए हाँ। और आप पंचायत समिति बन जाइए। हाँ। आप सरपंच भी बन जाएगा तो चलेगा। नहीं, हम ward number, ward ward number. Number बनिएगा। हाँ। अच्छा ठीक है, तो आइए आइए मैं आपको हाँ। एक भाषण देने का सिखाती हूँ। सिखाओ सिखाओ सिखाओ। तो आप मतलब ये जो हुआ हाँ। ये माइक हुआ, आप जाएंगे स्टेज पे तो बोलने के लिए बोलेगा ना। कना इसको- बजबे? हाँ इसको पकड़िए, मैं बताता हूँ। हाँ। अब मुझे देखते रहिएगा, ठीक ना? हाँ, हाँ, कहो। आप ऐसे हाथ जोड़िएगा, आप बोलिएगा भाइयों एवं बहनों। हाँ, हाँ। देखिए मेरा जैसे जैसे मैं हाँ, करूँगा कहियो, वैसे कहियो, कहियो। भाइयों एवं बहनों, हाँ। मैं आप लोगों का अपना उम्मीदवार हूँ, है ना? ओ, अन्ना। समझिए कि मैं आपका बेटा ही हूँ, है ना? अन्ना। अगर आप मुझे वोट देंगे तो मैं आप लोगों का नोट पे सुला दूंगी। ओ, ऐसे ई कीजिए कहबै। तो। भाइयों एवं बहनों, हाँ? मैं आपका हाँ? पहला उम्मीदवार हूँ। हाँ, हाँ। मैं आपके बेटा जैसा हूँ। है ना क्या ना? हाँ, हाँ। आप मुझे वोट देंगे तो मैं आपको नोट पे सुला दूंगी। आप मुझे नोट वोट दोगे तो नोट पे आपको सुला दूंगी। वाह वाह, आपको तो बहुत अच्छा, आप तो मुखिया बन सकते हैं। हाँ। हाँ, आप टैलेंट है, लेकिन लगता है आप पहले ऊपर से सीख के आया है। तो मैडम, हाँ। ई तो सीख गेलिए, लेकिन 10 गोरा के बीच में जे खड़ा हेबै आ ओकरा लोभेबै से केना लोभेबै, ललचेबै? ओ सो सीखना है। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे देखिए, जैसे जैसे मैं करती हूँ वैसे वैसे आप करो। ऐसे करके साड़ी को उठाइए। हाँ। कमरिया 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 करेला पाला पुलाली पप लागेलू, कमरिया करेला पाला पुलाली पप लागेलू। कीजिए कीजिए। कमरिया करे न पालो लाली पॉप लागेलू, कमरिया करे न पालो अरे, ये तो इतना लाली फर्स्ट पॉप करने लगा। लागेलू। रुक जाइए, रुक जाइए। करे न पालो अरे, ये क्या हो गया? पॉप लागेलू। हाय, रुक ना। आइ कोई नहीं रुक, आइ हम देखे जीत के रहबै। कमरिया करे न अरे, पालो अरे। लाली पॉप लागेलू, हाय, हाय। कमरिया करे अरे, न अरे, क्या होता है इसको? लाली उठाइए ना, ओकरा पॉप पकड़ियो ना। लागेलू। रुको पकड़ो। रुको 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 रुको, होश में आओ, होश में आओ। तुम तो पक्का ही जीत जाओगे। हाँ। हाँ, अब हम बोल दिए ना, जीत जाओगे तो जीत जाओगे। ठीक है मैडम, ये सब हम मेरा सीख ट्यूशन लेंगे। का, ये सब मेरा कोचिंग का कमाल रहता है। हाँ, जाओ बैठो, तुम मुखिया के लायक हो। आए पंडित जी, तुम आओ। हे, बेच बढ़ाओ, बेच बढ़ाओ। अलो लो, बढ़ा दिए। थोड़ा सा टोन बढ़ाओ। अलो, मैं बढ़ा। हेलो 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 हेलो, हाँ हाँ, ठीक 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 ठीक। ओ मैं पुष्पांजलং धूप दीप हाय। तांबूल जथा भाग नाना विधि। ओ सरकार, आप यहाँ इलेक्शन में खड़ा होने के लिए आए हैं, है ना? यहाँ आपको इलेक्शन का तैयारी करना है, आप सत्यनारायण भगवान का पूजा करवाने नहीं आए हैं। नहीं यहाँ सुन रहे। कहलिए जे यह टैलेंट की है, तब जजमानी में पहले करता था ना। हाँ, तो ये सब पूजा पाठ में काम आता है, इलेक्शन में वो सब नहीं। थोड़ा हट के, मतलब किसी ईद गीत जो होता है, गाना वाना गाइए, थोड़ा रोमांटिक, जिस तरह आप पब्लिक को मतलब जीत सके दिल, तभी तो वोट पाओगे ना। हाँ। यानी वो कोनो चहटगर, चहटगर मजेदार कोई गाना वाना है तो वो गाओ, जिससे है। तुम्हारा पब्लिक सुन करके खुश हो जाए। है ना, है ना। एक तरफा तुमको वोट पकड़ो मिले। पकड़ो इसको। हाँ। पहले मैं जो है हाँ। रामलीला में रहता था। अच्छा, अच्छा। लौंडा के पाठ में। हाँ। पंडित जी, बुझा? हाँ। टोपी हटा ना रे। हाँ। पहले रामलीला में दिखा, रहता दिखा, था, दिखा। तो पहला मेरा एंट्री होता था मंच पर, बुझा? हाँ, कि हाँ। आ गई है आपके बीच बिल्लो रानी, हाँ, बुझा? हाँ, हाँ। तब हमारा एंट्री होता था। अरे बहे पूरा बैर नदी हो हो, धीरे से धीरे से। अरे बहे पूरा बैर नदी पवनवा करे रे शोर, अरे वाह। असैया जी के तोरल देहिया, राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरल देहिया। हे, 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 सुनो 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 सुनो, इधर सुनो, सुनो, बाप रे सुनो। बाप, आना तो तू जनता होश में, होश में। नाच ले हाँ। नाच ले, खूब नाच ले। एता चुनाव भ रहल है, चुनाव के काम करबै, पंचायत चुनाव के, आ कि यहाँ फिल्म के शूटिंग भ रहल है। फिल्म का शूटिंग नहीं, मतलब इसका अदा देखते हैं जिससे पब्लिक के मन मोह सकता है। मैडम इधर सुनो, आओ। ठीक था देवी ना जी, मेरा गीत? हाँ, इधर इधर इधर, पहले इधर आओ। वहाँ का हुआ? हम सब एलियन यहाँ इलेक्शन चुनाव आवे वाला है, तो हम सब सिग्नेचर सीखे, भाषण सीखे के, तो कोनो फिल्म के शूटिंग में जेबै हम सब, जे रिहर्सल करवा रहल छै। हाँ हाँ, फिल्म के शूटिंग वाला डायलॉग। हाँ। इधर आओ मैडम। पहले है, इधर इधर है, इधर सुन ना। हाय दुखो ना क्या पहले। हुआ? ई चश्मा के फोड़ देलक अहाँ के? ई चश्मा वो वोकेशनल के कोई बच्चा को मैं पढ़ा रही थी, वो बच्चा ज्यादा पढ़ लिया तो आकर के मारा ऐसा ठेपा कि मेरा चश्मा उड़ के चला गया। बताइयो, ई भूगोल के जगह वोकेशनल पहुंच पढ़ेतै तोरा की होतै दशा? देख। हैं? हाँ हाँ, शायद वही था। उल्टा सीधा पढ़ाबै छी अहाँ। वार्ड देवी जी नंबर से में कथी खड़ा छी? होबे तो पीछे से बात करिया। अरे जा, हम ठीक है, समिति तो के चुनाव लड़े वाला छी। इधर आओ। हाँ, जीत इतना जाइए, लग रहा जीत है कि जाइए। ये फिर भी डायलॉग। भाषण भी भाषण। काजल सिर्फ तू मेरी हो। अरे काजल तू सिर्फ मेरी हो। अरे मेरा सर है घर पर। डायलॉग कह रही हां। ओ काजल तुम मेरी हो, तुम किसी और की नहीं हो सकती। अगर तुम्हारे घर में कोई दूसरा आदमी ढुकेगा हाँ। तो ओकरा मैं गर्दन काट दूंगा। हाँ। वाह वाह शाबाश, तुम्हारे अंदर तक गजब का टैलेंट है। तुम जो भी कुछ चाहोगे वो तुम जीत सकते हो। मैडम, बैठो मैडम। हाँ बोलो। ई फिल्म के डायलॉग सब किया सिखबै छी एकरा? अरे पब्लिक को जो है मन मोहना होता है, पब्लिक को मतलब अपने अंदर में कैसे लाया जाता है, तो यही सबसे नहीं आता है अभी का। तो हम सब कोनो थोड़बे और फिल्म तुम बनेबै। सीखोगे तब जो ना तोर पारी हो आब। जो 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 हम तऽ हिट कऽ गेली, हिट कऽ गेली। हाँ, हमरा बताओ का सीखेगा बताओ। हमरा भाषण करे के बताओ ना। पब्लिक में जे जेबै जनता में पंचायत में जे घूमबै हाँ। तऽ की कहबै केना केना कहबै से हमरा बताबू। वो सब बोलना है? हाँ। वो मैं तो अच्छा सिखा देती हूँ, लेकिन मेरा भाषण सबसे पक्का होता है। अच्छा। हाँ, अच्छा अच्छा, मैं सिखा देता है। हाँ सिखाओ ना। आप थोड़ा अच्छा लगता है मुझे, पढ़ने लिखने में थोड़ा है, समझता है बात को। तो आप सबसे पहले जाइएगा तो वहाँ पब्लिक सबको जो होता है पूरा आदमी सब भरा रहता है, तो आप सबसे पहले वो सब तो चिल्लाता रहता है ना देखने हाँ, के हाँ। लिए, शोर आप गोर भाषण ज्यादे हाँ, होइत भाषण रहै। सुनने के लिए। तो आप पहले जाइएगा तो वहाँ पे क्या कहेगा, सिलेंट सिलेंट सिलेंट, बस सब चुप हो जाएगा। हाय अहाँ पगला गेली हन। साइलेंट होय है कि सिलेंट होय है? ओ। साइलेंट होय है, साइलेंट मतलब होय है चुप, मतलब शांत। हाँ हाँ हाँ। आ उसके बाद बोलिएगा हाँ। कि मैं सब सब लोग से हाथ जोड़कर निवेदन करता हूँ कि आप लोग डिसिप्लिन में रहे, प्लीज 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 डिसिप्लिन में रहे, डिसिप्लिन में रहे। हाय डिसिप्लिन नहीं होय है का? डिसिप्लिन होय है, डिसिप्लिन। आ प्लीज होय है, प्लीज नहीं होय है। हाँ। पहले अहाँ बताओ कि अहाँ कते पढ़ल लिखल छियै? मैं तो पचमा में पढ़ रहा था, तेरे मेरा बाबूजी हमको ब्याह कर दिया, तो मेरा से ना दसमा करा दिया मधुआ से। बताही देख लही आय ई पचमा पढ़ल है कते की जाने गेलै के मतलब। चल चल। आप कितना पढ़ा है? के? आप? हम भिंडी लेटर में पढ़ल छियै। चल, कितना हुआ चल। उसका मतलब नहीं जानता है मैं। अरे पहले लीटर करे तकर बाद भिंडी लीटर पर जाय है। इंटर कहै है इंटरी, एकर मतलब इंटर भेलै। आय, आय। चल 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 चल। पंचायत चुनाव में कोनो डिग्री के काम नहीं होय है। ओ। जे देवी जी तर पढ़ला, देवी जी त अपने मूर्ख है। चल चल चल। तोरा पता हो? हाँ। हमरे गांव में जो भैंस के तबेला खोलने है, जे अंगूठा छाप है, अंगूठा छाप। हाँ, हाँ। आ तीन तीन बेर मुखिया उम्मीदवार भ गेले हन, आ कोनो चेक पर जे साइन करे के रहे है, चरसन स्याही लगा भी अंगूठा द दे, बिल भेज जा है। ओ जलसरा जलसरा। हाँ। बुझियौ। चल चल पंचायत बिना चुनाव में मतलब डिग्री के के काम तू कहलक जे पढ़ाई कोचिंग लिखाई धर करे ले। पड़तै। चल चल चल। चुनाव में खड़ा हो दुआरे। अरे हम की जाने गेलिए, चल। आय चलो चलो।